हेलो हाँ मैं बोल। कहलियो दाई कत्ता छही? कहलियो मैं रास्ते में छियो, आबि रहल छी हम। आबे में कते देर क देलही? की कहै छै माय, हुनका चक्कर में लेट भ गेलियै, ड्यूटी जाय के छलै ने हुनका, त खाना पीना सबटा बना के टिफिन में पैक क देलियै हन, ताहि के दुआरे लेट भ गेलो हमरा। हुनका निकाल के तब ने हम निकलियै, हुनका सामने त नहीं निकल सकै छी घर से बाहर। देखै छै कखन से चूना लाल कहै कि मम्मी लंग जाए मम्मी लंग जाए, आ तेते नहीं कानै छौ कुछ कहले के नहीं। गांव वाला मंदिर हो ना ओतऽ पर छियो सब आदमी। अच्छा ठीक छै, हम मंदिर पे आबि रहल छियो, राखै छियो फोन। ये चौरापट्टी वाली, ये कहाँ पहिर उहिर के तैयारी होकर जा रहल छियै? तैयार होकर? अरे हाँ, मुक्तापुर जाइ छी मसाला लाबे। मुक्तापुर मसाला लाबेला? हाँ। आइए अहाँ तो कहै छी हम गाँव घर में जाइ छी तऽ हमरा डर लगैया, तते दूर मुक्तापुर केना जबैये? ओ बात ई छै ना, बात ई छै कि मसाला छलै खत्म भ गेल, ताहि दुआरे ट्रेन पकड़ के चलि जेबै, थोड़ी ना अकेले पैदले जेबै जहाँ डर लगतै। गेदाय गेदाय, हम अहाँ के कहलियै ये चौरापट्टी वाली चलू ना कि सामान लाबे के बाजार से, तऽ अहाँ कहलियै हम नहीं जेबै। अभी अचानक कहाँ झलकट रहे तऽ पेड़ उड़ के जा रहल छी। नहीं जाय के छलै बाजार उजार, लेकिन अचानक देखली डिब्बा सब में मसाला खत्म छै, ताहि दुआरे कहलियै एक बेर मुक्तापुर जा के लऽ आबै छी बेसी के मसाला सब, एहि दुआरे कहली बहिन हम जल्दी में छी, ट्रेन छूट जेतै, कनि हम चलै छी। किया? ओ जल्दी में ट्रेन छूट जेतै हमर। गेदाय गेदाय, आय मौगी सब कते खेलाड़ बनै छै, आय एते पहिर उहिर के झीट झाट में कोई कहीं मसाला लाबे ला जते मुक्तापुर। हम नहीं बुझै छियै कि मौगी कतऽ जाइ छै। दाई आबि गेला। बौआ कैला कहने छ तू, कैला? आय कथि भेलै माय? गे दाई जखन से एतऽ पर एलियो हँ तऽ कहै मम्मी लंग जायब मम्मी लंग जायब, आ तोरे ला कानै छौ। की कहै छै, कते समझलियो बुझलियो तब जाके कनि शांत भेलौ। हम चलि एलियै ना, आब सब ठीक भऽ जेतै। बौआ हम आबि गेलियै ना, तैयो कनबी तू? हमरा चल के कहाँ चल जाइ छी तू? देखी बाबू रे, चल जाइ छी, कुछ काज रहै छै तें दुआरे, वरना हमेशा तऽ तो तोरा अपने पासे रखबो हम। हमरो मन नहि करत कि तोरा अपना से दूर राखू, लेकिन की करबह बच्चा, मजबूरी छै, ताहिके खातिर रे बाबू। अब हमरा चल के नहि ने जेबी तू कतऽ? हाँ अखन नहीं जेबो, अखन नहीं जेबो, अखन तोरे पास में रहबो, ठीक छै? कखनो नहीं जाएके होतै। एक बात बता, तू जखन जखन कहै छी मिले ला आबै छी कि नहीं आबै छिया? आय नहीं मिले ला आबै छिया? तू नहीं रहै छी, मन नहीं लागत रहै। आ जे चीज कहै है कि नानी हमरा चाही तखन ते दिला दै छियो, कोनो चीज में कमी नहीं करै छौ बौआ के, आ तभियो ई छोड़ा नहीं रहैत रहै है। नाना नानी के परेशान करे छी ना तू? आय बौआ तोरा कथी हम दिक्कत दै छी से कह? जब कहै छी से हम तोरा आनि दै छियौ। जब जब मिलै छौ तब तब तोरा समझाबैत रहै छी रे बाबू, नाना नानी के परेशान नहीं करिहे नहीं करिहे, तैयो ने बात बुझै छै। नाना नानी हमरा चीज नहीं दैया कीन के। अच्छा नहीं दे ना? ना। तऽ बौआ ला हम लऽ के एलियै हैया, देखो ना कथी? ए हैया देखो में कथी लऽ के एलियै हँ? कथी लऽ के? देखो खोल के देखी, खोल के देखी। My ई कोन बात गए, अते रौद हैया से बौआ के ओनाहिते लऽ के एलियै, कम से कम माथा पर टोपियो तऽ धऽ दिथिन ना। गमछा ओढ़ा के लायल छलौ बौआ के, तोरा से ज्यादा हम देख रेख करै छियौ। भरि पैर के कम से कम कपड़ा पहिना दितियै ना, लऽ के चलि एलियै। कपड़ा सब कहाँ है जे पहिरा दितियै? आ देने रहियौ से पहिरे तऽ हौ घरे में सब। मम्मी लोलू चीनी वाला लोलू है, तोरा पसंद हौ ना? तऽ हम बौआ ला लऽ के एलियै या चीनी वाला लोलू। नाम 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 चीनी वाला लोलू के बे देखा ना ना देखा लोलू लके एले। हमर मन खुश भ गेलौ ना? आ खो खो। एमे कथी छौ? हैया देख, समोसा और लिट्टी। एमे चमचा लिट्टी? हाँ। ये चमचा लिट्टी, चमचा लिट्टी, नाम नाम चमचा लिट्टी लके एले। कते खुश भ गेलै। नाना के नहीं देबै चमचा। अच्छा नहीं दिए, तू है खो, तू है खा लीह। लोलुओ नहीं देबो, लोलुओ नहीं। खुआ के खुआ के एहि कल पर में हाथ धुआ दह तू, किया? ठीक छै my, के तनी एम्हर आवे। चल कहलियो। हाँ ना ना ए एगो बात कान खोल के सुन ले। कथी बौआ? हमर मम्मी एले ना तो हम मम्मीया चाचा चल जेबा, तोरा लंग नहीं रहबा। किया नहीं रहबी? हम कोन चीज के तोरा दिक्कत दै छियौ से कह? तू चमोचा लिट्टी खरीद के दै छा? हमर मम्मी लऽ के एले ना चमोचा लिट्टी। दै छियौ कि नहीं दै छियौ? चौक पर लऽ जाइ छियौ ने घुमबै ला दुनू टा? आ पढ़बै लिखबै छियौ कि नहीं पढ़बै छियौ से कह? ए कल पार्ले-जी बिस्कुट हमरा की बचा, चमोचा कहियो ना। ना ना हम सब चीज भूल जाइ छी। आ पेट भरि गेलै। My आय कहली बुआ के नीक जकाँ देख रेख करिहे गे, संभाल के ओकरा रखिए। देखी मन तो करैत रहे के बुआ के अपना पास हमेशा रखो, ओकर ख्याल रखो, ओकरा पढ़ाओ लिखाओ नीक जकाँ, ओकरा अपना हाथे से खाना पीना खुआओ, ओकरा हमेशा अपन आँख के सोझा राखो। लेकिन माय हमरा पास मजबूरी है, त्या दुआरे बच्चा के अपना से दूर रखने छी। अगर वो मजबूरी नहीं रहते तो हमेशा अपना पास रखती है ओकरा। हम तो नहीं ओकरा साथ रह सकै छी, लेकिन तोरा पास रहे माय, ओकर देख रेख नीक जकाँ ओकर ख्याल तुहाँ रख सकै छी। तुहाँ अखन ओकरा खातिर सब कुछ छी, नीक से देख रेख करिए बच्चा के। कते रौद उगै है, कतौ नहीं जाय दे है अकेले, हमेशा ओकरा अपना पास में रखे अपन आँख के सोझा, कतौ नहीं। कहलियो माय बुआ के नाम लिखलिए कि नहीं स्कूल में? गे दाई कहाँ नाम लिखलिए है? नहीं लिखलिए। तोरा तो पते हो तोहर बाबू बूढ़ ठूर भेलै, कमाई खटाइ ला नहीं जाय छथुन, ताहि दुआरे जे तू पैसा देले छलह से घर में खर्चा कऽ देलिए, नहीं नाम लिखलिए। तोरा लिखवा दे के चाही, बच्चा के पढ़ाए बर्बाद भरल, ओकर भविष्य बर्बाद भइते अगर समय से नहीं नाम लिखेबे, नहीं पढ़ेबे लिखेबे। तो पता छौ माय पढ़ल लिखल के तो युग में गुजारा होबे नहीं करे छे, तो मूर्ख के कहाँ से होते? अगर नहीं पढ़ते लिखते बच्चा तो ओकर जिंदगी बर्बाद भऽ जेतै। ताहि दुआरे ओकर पढ़ाई लिखाई पर ध्यान दही आ नाम लिखा दहीन। ई ले स्कूल ड्रेस ह, एहिमे हो एगो कोट पैंट हो। माय ई ले किछु पैसा, बौआ के एडमिशन में काज अयतौ। दाई कते तू हमरा सब लेल सोचे छह, सब दिन तऽ तूहे हमरा सबके दै छह, खाय ला पिए ला कपड़ा रे लत्ता रे हर चीज कते करबह हमरा सब लेल। आय पाहुन के जे पता चलतो तऽ पाहुन तोरा गैर बात देतो। ताहि दुआरे दाई जुगताइए के कोनो काम काज करी है, ई नहीं कि कोनो बात खातिर पाहुन के मन में दुख भऽ जाए। गे बुढ़िया हम कोन दोसर ला करै छियै? आँय तू हमर my बाप भेले, और वो बच्चा, वो बच्चा ने हमर जिगर के टुकड़ा यऽ, हमर जान प्राण धड़कन सब कुछ यऽ उ, और ओकरा ला करै छी तऽ हम कोन करै छियै? ओकरा ला जते करियौ ओते कम छै माय, ओते कम छै। ताहि दुआरे ओकरा हम पढ़ाई लिखाई में चाहे परवरिश में कोनो तरह के कमी नहीं देबै। और बात रहलो तोहर पाहुन के, तऽ हुनका कोनो बात नहीं पता लगतै। हम कोनो भी चीज बहुत संभल कऽ करै छी, बहुत संभल कऽ। और वैसे भी पता हो माय हम तो सोचै छी बस जहिना चलि रहल तहिना कुछ दिन और बस धीरे धीरे हुनका सब बात बता देबै, तब बौआ के अपना साथे रखबै अपना पास, तब सब कुछ हम ही करबै, पढ़ेबै लिखेबै, खाना खर्चा ओकर ख्याल रखना, तब हमर जिगर के टुकड़ा हमरा पास रहते माय। कहलिया ना ना कुलता में क्या गो रुपया है दे ना हमला, हम मम्मी चाहते जेबै ने ओतऽ तो ओते खरीद खरीद के दुकान में खेबै। जाना पागल छियै, देखी देखी जाने ढेका में रखने है अखन सजमनि कते फड़ल छै जीरा। हां हाथ पर जाब ने तो चलिहे तू। हम तोला चाहते नहीं जेबा, अरे पेटिया पर जाइए एकला चाहते तलकाली बेचे जा। नाना के परेशान करे छ? नहीं ना ना की कह तू पेटिया पर चलबी ना तलकाली बेचे तब पैसा देबो, बल चला हम एकला चाहते नहीं जेबे। हम बेटा दुआरे नानी के पैसा तो देलिए। नहीं हम तोला चाहते जेबो, तोला जाते जे नहीं आ चुनालाल मम्मी जाए है, मम्मी नहीं जेबो तोला जाते नहीं जेबो नहीं जेबो। देखा हमर बच्चा होशियार है ना, एना जिद करता है बदमाशी करता है, तू तो बुधियार बच्चा छे। हमर बात सुन, हमरो मन हा कि हम तोरा साथ रहो, तोरा साथ, लेकिन की करबह रे बाबू, हमरा पास किस मजबूरी छे, त्या के कारण अखन तोरा अपना साथ नहीं रखे छियै। लेकिन बस कुछ दिन के बाद छे, तेकर बाद बच्चा के अपन साथे रखबे हम। ए तोहर याद आबत आयल बच्चा, हमरो तो याद आबे है ना तोहर, हमरो बहुत याद आबे। त्या तो बेरी बेरी मिला चलाबै छियो। ना हम तोला जादे जब बच्चा हमर बुधियार है ना, हम तोला जादे जब नहीं कर नहीं कर ना हमरा ना जा। चुनालाल मम्मी के लेट होय, आब हमरा गोदी आब। ना हम तोला जादे नहीं, तो तोहर पाहुन के कहीं पता चल जेते। हम चलै छी, जा जा हमरा संभाल, हम तोला जादे नहीं। हां हां हम ख्याल रखबे। जा मम्मी जादे जाब, हम तोला जादे नहीं जेबे। नहीं मम्मी साथे नहीं जाइए अभी, ना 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 तो ल जेबो। ना हम तो नहीं जेबे, नहीं जेबे ना गा मम्मी गा ना हम तोला जादे जा। बात बुझ हमर तू, बात बुझ, नानी के साथे ओ मम्मी जादे जा, ओ मम्मी जादे जा गा मम्मी गा। कते कहन रहल छै, कते कहन रहल छै, हमरा तो कुछ नहीं समझ में आवे, एकर मुंह देख के मन नहीं करा जैती, लेकिन की कर, हम मजबूर छी, हम चाहे पड़ते हम। मत के ना रे, हमरा किया ले जाता ला, मम्मी चाहते हैं। सुन ना बाबू रे, एहि बेर में आइतो ना मम्मी तोहर त तोरा साथे ल जइतो। की कहै छ, ओकरो पास कोनो मजबूरी है तें नै तोरा ल के जाय है। गेदा गेदा एक जुग से खार छै, एको गो टेम्पू वाला नहीं अलै आ एते रौदा में खार छै। आन ना ढेरबा ढेसान टेम्पू वाला सब अबैत रहै छलै, आ एको गो टेम्पू वाला कहाँ अलै, एको गो कने छै। ये ये दीपक बौआ के ये बौआ ये भौजी अहाँ ये की कहै छी, बहुते देर से खार भेल छै एता पर बुझलियै, एको गो टेम्पू वाला नहीं अबै छै। आ देखै छै कते रौदा है। कहाँ गेल छलियै? बाजार गेल छलियै हन सामान। हां घरे चलबै, कनका बैसे ले ले चलू। देखियो अपना गांव एहि दुआरे नै जाय चाहै छै ज्यादा टेम्पू। हां कियाकि रास्ता खराब छै ने, देखलियै काल्हि परसू ओहि बान्ह पर में टेम्पू एगो उलटि गेलै। हां से त सही कहै छै, रास्तो पर नै बनै छै। तीन चक्का छै। आइए बौआ, आ तीन चक्का जे छै से अहाँ के जे छै ज्यादा उल्टे पलटै छै। हां ताहि लऽ कऽ कम गाड़ी घोड़ा जाइ छै। आइए बौआ, आइ बड़ा सवेरे अहाँ जा रहल छियै। की कहू भौजी, हमर फैक्ट्री में जे छै ने, हां से एगो लेबर के आइ मशीन में आंगुर चलि गेलै। गेदा गेदा आंगुर बुझियो कटि गेलै हन, बड़ा रिक्स छै ये, 2 रुपैया बड़ा मेहनत से कमाइ। आइए बौआ, तऽ मालिक पैसा वैसा देतै कि नै? नहि, ओकरा मालिके गेलै हन हॉस्पिटल इलाज करबै लए, बुझलियै। तऽ उएह में जे छुट्टी कऽ देलकै सबके, तऽ कहलियै जाइ छी घरे पर में जे छै से आराम करब। 30 दिन ड्यूटी रहैया, बड़ा थकल रहै छी। ये बौआ, तऽ घर पर तऽ कन्या नहि होइत। कथी? घर पर तऽ अहाँके कन्या नहि होइत। घर पर हमर कन्या नहि हेतै? नहि। से किया? अहाँके कन्या के कनका देर पहिले हम बाजार जाइ छलियै ये तऽ देखलियै ये कहै छलै मोक्तापुर जाइ छी मसाला लाबै ला। मोक्तापुर मसाला ले? बता छी, ओ झूठे कहलक हन। हमरा घर में तऽ बुझियो इकट्ठे हम जे छै से पूरा महीना के राशन लो अबै छियै 15-20 हजार के। जे दरमाहा मिलल ने, से दरमाहा में से 10 हजार रुपया राखि लेलहुँ, बाकी जते जकरा कर्जा महाजन ई रहल, भरि महीना के राशन रहल, इकट्ठे आनि कऽ हम राखि देलहुँ। खुचुर खुचुर। ये बौआ एगो बात कहू, हमहूँ कहलियै अहाँके कन्या के जे ये चलू ना कि सामान लाबे के बाजार से, तऽ की कहलकै हम नहीं जेबे, आ मगर धरफड़ाल देखली चलल जाय। सच्चो कहै छी, गेल हेतै इम्हर उम्हर कोनो काज हेतै ओ बाजार हाट। लेकिन देखियो हम अपन कन्या के मसाला तसला अनै ले, कोनो राशन पानी अनै के कनिको टेंशन नहीं देलहुँ। नहीं ये बौआ, हम अपने सारा चीज जोड़ चीज के आनि कऽ देलहुँ। उ तऽ हमरा कहै छलै से ये दीदी से हम देखलियै ने डिब्बा, तऽ डिब्बा में मसाला वसाला नहीं हेतै के चलते खूब धरफड़ाल चल जा रहल फेर ले उड़। जाइ छियै जे छै से पुछबै घर पर में की छै, कतऽ गेल छल। गेदैया गेदैया नहा सोना के खाना पीना बना के खा के आब नीचे ने भऽ गेली हन। हमरा तऽ डर होइ छल कि हमरा से पहिले कहीं आबि जेतै, कहीं बुझि गेलखिन तऽ हमरा बड़ डरतै, लेकिन नहीं, अब तऽ एक बेर काज पर से साँझ में अयथिन तब तक की करै छी, अच्छी कनि आराम कर लै छी हम। खाना पीना खेलै छी ना मन भरिया जे काल कनि आराम कर लेबै तऽ नीक रहतै। कहाँ गेलै ये? बुझह खाहे नहि छै। अहाँ ओते सवेरे काज पर से केना आबि गेलखिन? लिअ लिअ हम पकड़ू पहिले। अरे ओते सवेरे काज पर से मतलब किया? अरे की कहै छी, आइ फैक्ट्री में बहुत बड़ा घटना भऽ गेलै। एगो स्टाफ के जे छै से मशीन में आंगुर कटि गेलै, ताहि वजह से जे छै से पूरा काम बंद भऽ गेलै। मालिक छुट्टी देलकै, जाकऽ गेलै मालिक जे छै से ओकरा हॉस्पिटल लऽ कऽ। 2 रुपैआ ओनाहिते थोड़े अबै छै, बहुत मेहनत से अबै छै। लेकिन ई नहि समझ अबैया अहाँ कतऽ गेल छलियै ये? हम कहाँ कतऽ, हम तऽ घरे में छियै। घर में खाना पीना बनेलहुँ हन, नहेलहुँ सोनेलहुँ, खाना खेलहुँ, कहलियै अच्छा आराम करू, तब तक कहाँ चलि एलियै हन? झूठ कम बाजू, झूठ कम बाजू, झूठ कम बाजू। नक्षत्रपुर वाली अहाँके देखलक नहि, आ नक्षत्रपुर वाली अहाँके पुछलक तऽ अहाँ कहलियै जे मसाला लै लए जाइ छी मोक्तापुर में। मोक्तापुर जाइके कोन जरूरत छलै हन? हे भगवान, नक्षत्रपुर वाली, नक्षत्रपुर देख कऽ हमर घर लागे कहि देलकै। हाँ वएह। अरे काल्हि परसू तऽ हम मसाला आनने छलियै, तऽ कोन जरूरी छलै मोक्तापुर जाइके? अरे मोक्तापुर नहि, मसाज, अरे मसाज करबे गेल छलै, ब्यूटी पार्लर। ब्यूटी पार्लर तऽ 2 दिन पहिले गेल छलियै रे अहाँ। हाँ लेकिन कथी कहे फेशियल रे करबो ने, एकटा मसाज रहे बाकी रह गेल, वएह करबे गेल छलियै। कम बाजल करू। अहाँके 75 दिन कहलहुँ कि अगर कतौ जाइके हुए तऽ हम जखन साँझ में काज पर से आयब तखन चलब, लेकिन अपने मोने कतौ चलि दै छी। कहलहुँ जे खाना पीना अखन नहि बनायब हमरा लए, बुझलहुँ? खा पी कऽ एबे केलियै हन हम। अरे लंच भेलै ओहिके बाद तऽ छुट्टिए भऽ गेलै, तऽ हम अखन तुरंत खाना नहि खा सकै छी। आब 2-3 दिन काज पर नहि जेबै, अखन बंदे रहतै। 2-3 दिन? हाँ आराम करै छी हम। आम राखि देबै उम्हर, कम से कम खाना तऽ खा लेती ना। नहीं नहीं अखन 2 आम खा लिया ना। नहीं नहीं खायब, खा लिअ। हे भगवान, 2-3 दिन काज पर नहि जेथिन। दैया केना होतै अगर 2-3 दिन घरे पर रहथिन तऽ बौआ से मिला केना जेबै, मिला कोना जेबै? हम लोग दै छी आम। चुनालाल के बड़ पसंद। आम के महीना है, मान लो हमार पैसा के दिकदारी रहे है, ओकर आम खरीद के देतो नहीं होते, ओकर आम खरीद के तो बड़ मन करते है। ई आम दो अभी के नहीं, ई घरे में छथिन, देखिए तो की करे। एक काम करे छी, जब तक सुतल है तो यह मौका के फायदा उठा ले छी और जाकर ई आम बौआ के पहुँचाब छी, कियाकि सुतल छथिन तो बिना साँस से पहले उठथिन नहीं, आ तब तक हम पहुँचा के तुरंत चलि अयबै। हाँ बौआ हमार देखते तो खुश भऽ जेतै और आमके देखते तो और खुश भऽ जेतै। जाकऽ हम अपन नैहर में ई आम पहुँचा दै छियै। बौआ चुनालाल रे बाबू रे, बाप रे रौदा में सुतल है, देखे छो पूरा पसीना से भीग गेल है। कहलियो रे बेटा खाना खा ले ना। हम नहीं खाब, मम्मी नहीं जाए। रे बाबू रे मम्मी नहीं जाए। मम्मी ला नहीं कौन ना, कामते कामते गारा बुकुर लगा लेलकै है आ चुप्पे नहीं होई। हम की करिए, ई बुढ़वा कहाँ गेलै नहीं गेलै से ना जाना, अखन तक अइबो नहीं कैले है कि बच्चा के कनी घुमाइयो फिराई देते रह। आय से कतऽ रहि गेलै बुआ रे? रे बाबू एलू तो कहाँ जेबै ने, की भेल? कतऽ गेल छलियै? की भेल बौआ? देखै छियै बड कानै है। चल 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 नहीं जाब, मम्मी लग जाए। बाबू रे मम्मी लग जाए, जे खेबी से खिया। नहीं जाब। सुनू ना, की कहू? कहलिए चौक पर जे झूला आइलै है से जाके बौआ के देखा दियो। हम नहीं देखब, तू देख ले ना। चल ना देख ले है बाबू रे। नहीं हमरा परेशान कर, हमरा अपने मन खराब यो। देखै छियै राते से हमरा मन खराब। बाबू रे रे बाबू रे, मैं गए गए कते चिल्लाई है। चुप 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 देखा नाना के गोदी चल, नाना के गोदी चल जाओ। My जा बौआ कौन है? मम्मी की भेल बच्चा? कैला कने छ? को चल जाय छियै? कैला कने छ बेटा, कैला कने छ? हम तोरा नहीं जाए। हम आबि गेलियै ना? नहीं। आ देखे बन बेटा की लकैलियै हन बौआ ने, बच्चा ने। हम नहीं लेब, नहीं लेब हम। हम लाबि देलियै बोल। तेल पुछला के तू भाग जेबे। नहीं भागबै, ल नहीं जाय। आ दे दे पानि आनि कऽ। हम नहीं खेबै, हम नहीं खेबै। कते सुंदर आम छै। नहीं हमरा पुछला के तू भाग जाय छै। नहीं भागबै हम, आइ बेर बच्चा के छोड़ के कतौ नहीं भागबै। अबे लबी ना हमरा जाते। हां हां तोरे जते जेबी तते लो जेबी ना, छील के दे बुआ, लो जेबी ना। हां रे बेटा बाज ते गेल बाजे कब। हां जखन से तू गेलही तखन से बुझी कि कानते कानते पाकल आम है। पाकल आम खाता खाला पाकल आम खेबै। अगला नहीं दिया बुलवा के। तू हे खो बौआ, तू हे खो। हम कहाँ हम सब मांगे छे, तू हे खो ना। तो की हैरान कर छी दाइ से हद से बात की कहै, परेशान को देलको। की करबी, परेशान क देलको तो। धिया पुता है नहीं समझे बुझे है, लेकिन तू सब तो समझदार छी ना, कहुना कहुना के समझा बुझा के रखल। खाना पीना खायो कि नहीं? खाना पीना नहीं खलकौ है, कखन से खुशामद करै छै चल बुआ खा ले, नहीं खाई हो फिर बदमाशी शुरू। नहीं हम गो जे मम्मी ने लो जाला नहीं लो जाय आई बुलबा बुलिया। अब हम चल लिए ना, अब हमर बेटा खाना पीना सब कुछ खेतै के माई जाके बुआ के हम खाना पीना खिया दै छी के। कोठा में जे गेल छलियै चाउर गेहूं लाबै ला, से आंकर वाला चाउर दे देलकै आ भखरल वाला गेहूं दे देलकै। जनता एते बुड़बक जे केहू न देतै केहू न खा लेतै, ताहि के चलते उ चाउर के बेच देलियै कोटा वाला के आ निमन का चाउर लिए एलियै खरीद के, तब ने नीक भात खायब। आ नहि महकल तहकल के खतै भात जे बनबै छै कोटा वाला चाउर के दाइ गे दाइ सोझे गुमसान गुमसान महकैत रहै छै, खाय के नहि मन करै छै। दीपक बौआ आइए इम्हर एबो केले हन ये ई ये के अहाँ के कनिया बुझक ई अंगना में छैये ने, हम पड़ल छलिए हन आ उठलिए त देखक छैये ने अंगना में। ये बौआ अहाँ के कनिया नहीं आयल हम त अगने में छिए, कोटा से लिया भोरे से अंगना में कहाँ चलि जाइ छै नहीं चलि जाइ छै समझ नहीं अबे। हम त एकरे से परेशान छी, सब सब किछ से परेशान छी। आइए एकरा अहाँ जे जे कहलिए जे ई मुक्तापुर गेल छलै मसाला ले आ हम पुछलिए त कहलकै कि जे ब्यूटी पार्लर गेल छलु हन। ये यहाँ के घर वाली बड़ा खेला रहे ये बौआ, हमरा तो 2 बेर 3 बेर कहलकै हम मुक्तापुर जाइ छी, त अहाँ के केना कहलक कि हम ब्यूटी पार्लर गेल छलिए? आ उएह हमरा समझ नहि आबि रहल यऽ जे की किछो जे छै से एकरा फेरे नहि समझ आबि रहल यऽ। आ फेर ई कहाँ जाइ छै आ कहाँ अबै छै ये? ये बौआ, हम तऽ कहै छी दिन जमाना खराब है, ई कतऽ जाइए कतऽ रहैए नहि रहैए से तऽ अहाँके देखैके चाही ने। ओते विश्वास नहि करू, आ विश्वास करैके जमाना नहि छै, आइ आबऽ दियौ। समझलियै? आइ अबऽ दियौ, खाली अबऽ दियौ एकरा, एहिके बाद एकरा पूछै छियै कि कहाँ जाइ छै। और भऽ रहल यऽ, मन घबरा रहल यऽ, कहीं सुति कऽ उठि नहि गेल होय, आ उठतै सुति कऽ तऽ खोजतै हमरा, आ कहीं जेबै तऽ तमसायल नहि रहै, आ हमरा से पूछतै कोनो बात तऽ हम की जवाब देबै, की कहबै हम? आइ, कुछो नहि पूरा। मंगरवा बुआ, ए मंगरवा बुआ। ओ भौजी। अहाँ रुकू ने, कहाँ गेल छलियै? चौक पर कनी गेल छलियै पान खाय लए, घर लेकिन जाइ छी ने? दुकाने बंद छलै। हँ, घरे जाइ छियै। कनी हमरा लेने चलू ने तऽ। अहाँ साइकिल पर बैठ के जेबै? तऽ कथी भऽ गेलै तऽ? बुझियौ भैया के मोटरसाइकिल है तैयो हमरा साइकिल पे जेबै। हाँ रे। भैया देख लेते तऽ हमरा कहीं मारते। कुछ नहीं कहते, यहाँ लेने चलू ना कनी। हाँ? लेने चलू ना। ओ, हमरा डर लगैत रहे भैया से। जल्दी जाए क्या काम है कुछ घरे कनी हमरा। चल। लेने चलू। बैठू बैठू। कहाँ गेल छलियै एते दोपहर के ये? कनी काज छलै चौके तरफ, ओतै गेल छलियै। कोनो काज रहे तऽ हमरा आर के कह देल करू, हम सब चलि जायल करब। चलू लेट हो रहल है, जे कहीं जेबै? नहीं, कुछ काज है घरे ते दुआरे। ओ। हाँ। हे भगवान, अब हम जल्दी घरे पहुंच जेबै। भगवान करे हुनका उठे से पहले हम घरे पहुंच जाए। हाँ, हमरा मम्मी बहुते माने छै, जते नानो नानी ने माने छै वो से ज्यादा माने छै। रंग बिरंग के चीज सब खरीद खरीद के खिबैत रहै छै हमरा। अच्छा। आ ओतबे ने, हमरा से मिलै लए एके दिन पर दुइये दिन पर अना के आबैत रहै छै। आ ओतबे ने, अहाँके की बताबू, ए 2 दिन पहिले गेल छलै हमरा से मिलै लए चमौचा लोके आ लोल उचनी वाला लोके और स्कूलिया ड्रेस कोट पेंट ई सब लोके गेल छलै। और अहाँके पता है, आइ गेल छलै हमरा से मिलै लए आम लोके। तोरा ई घर के पता केना पता लगलो? गोल के पता केना तू ई घर देखने छली हन? ओ ई गोल हम देखने छियै। एक दिन हमरा मम्मी लोग के आयल छलै राति के, हम नानो नानी आयल छलै आ मम्मी लोग एलै ने तऽ चाउर गहूँम आटा नून मसाला सब देलकै नानी के हमर मम्मी। अच्छा, एतऽ सँ? हाँ। तोहर नाना नानी आयल छलू और एतऽ सँ सारा मतलब नून मसाला सारा चीज देलको जे छै से ई? हाँ, अहाँ छूतल छलियै गोल में, हम देखलहुँ अहाँके। हम कहलियै मम्मी के उठबै लए जाइ छियै तऽ हमरा नहि, हमरा नहि उठबै देलक, हमरा मना कऽ देलकै। रहे मंगर बाबा मिल गेलै, हम जल्दी आबि गेली घरे। ई सबटा तू सारा बात हमरा बता और आगे बता कि आगे तू की की जानै छी। गे माय गे, केना आबि गेलै चुना तऽ पूछैत पूछैत। हे भगवान, एकर मतलब सारा बात कहि देने होते, सारा बात हमर घर लागे कहि देने होते। हम की होतै, केना के मुँह देखिए हम, केना के कहिए और की कहिए। कथी आगे कुछ समझ में नहीं आवे। हाँ, कि आखिर हम अब करू तो करू की, हम तो दुविधा में फंस गेल छी, दुविधा में। ए अहूँ बल चुन दाल छी, हमरा चोला की बची। कहाँ चललहुँ? बाहर आओ। हे मम्मी, बाहर आओ। अहाँ के बेटा अहाँ के इंतजार करैया, मुंह नहीं बंद करियो। यह मम्मी छे ने बौआ? हाँ, यह मम्मी है हमर। चलू बहुत बढ़िया, बहुत बढ़िया जे आइ my बेटा के मिलन भऽ रहल छै। हमरा खातिर my बेटा के मिलन में दिक्कत होइत हेतै, ताहि दुआरे बाहरे बाहरे आइ काल्हि मिलन होइ छलै हन। अरे देखू, बस ज्यादा समझाबऽ और ज्यादा बुझाबऽ के जरूरत नहीं छै। आइ तक तऽ समझा लेलहुँ, हमरा जे जे अहाँ समझेलहुँ हम उएह बात के समझैत रहलियै, लेकिन सच्चाई की छै, आइ सच्चाई से रूबरू भऽ गेलहुँ हन हम। सारा बात हमरा पता लागि गेल हन। अब आगे ज्यादा हमरा समझाबऽ के जरूरत नहीं छै। बौआ हाँ। ई ले चौला जा, घर चलि जा, घर जाकऽ खाउ गऽ। हाँ। इएह मम्मी छौ ने? हाँ। एकरे खोजै छलक ने? हाँ, इएह मम्मी के हम खोजैत खोजैत एतऽ एलियै। ओ जा, जाइ घर छी जा। घर में। की देखो की अहाँके तऽ बहुत बड़का झटका लागल हैत। अहाँके तऽ ई होइत हेतै ने कि कहीं एकरा सबटा बात कहि तऽ नहि देलकै, सब बात तऽ नहि पता लागि गेल हेतै। दी एहन कोनो बस। अरे कते विश्वास हम अहाँ पर केने छलहुँ। अहाँ जेना जेना पट्टी हमरा पढ़ाबै छलियै हन तेनाहिते तेनाहिते हम पट्टी ओ पढ़ैत जाइ छलहुँ हन। अहाँ जेनाहिते जेनाहिते हमरा समझाबै छलियै हन तेनाहिते सब समझै छलियै हन। लेकिन एगो कहावत छै कि औरत के त्रिया चरित्र दैबो न जाने। देखू अहाँ गलत बोल रहल छी, जेहन अहाँ सोचै छी। बस ज्यादा चराबऽ के जरूरत नहीं छै, ज्यादा चराबऽ के नहीं। जब 75 गो बियाह केने छले हन तो तोरा कोन जरूरत छलो हमरा से शादी करे के? हैं? जब तू बियाह केने छले तो कोन जरूरत छलो हन हमरा से शादी करे के? तू अपना बेटा और घर वाला साथे खुश रहते। तू की सोचलही कि बेटा के हम नुका कर रखबे, एकरा पता नहीं लगतै, पता नहीं लगतै। लेकिन कते दिन तक तू बेको बनेबही? कागज के कश्ती ज्यादा देर तक पानि में नहीं टिकै छै, सच्चाई ज्यादा देर तक छुपै नहीं छै, एक न एक दिन सामने आबे जाइ छै। और उस सामने आबे गेलै, जे बात के तू छुपा कर रखने छली उ बात आई सामने आबि गेलो। तलाक! साला हमरा समझे नहीं गेलै और हम उ बात के समझैत गेलियै। देखो कम से कम हमर बात एक बार सुन लिया यहाँ। अरे बात तो सुनैत एलहुँ, आइ तक तो बात सुनैत एलहुँ। अरे हम मेहनत मजदूरी कऽ कऽ घर में अहाँके खुश रखै छलहुँ हन, कोनो तरह के दिक्कत तकलीफ नहीं। एतऽ तक कि हमर कनिया घरसँ बाहर नहीं निकले, राशन पानी लए जाए तऽ लोक देख लेत। लेकिन हम की जान गेलियै कि जकरा हम कनिया कहि रहल छियै ओ धनिया बनल छै। ओ तऽ पहिले नगर में घुमि रहल छै, 10 गो सगाई बियाह कऽ कऽ ओ राति दिन हमरा चरा रहलै हन। हमरा पतो नहीं, बेटासँ मिलै लए जाइ छलियै हन। बेटासँ जब तोरा बेटे के रखे के छलो तो एतऽ हमरा रखे के कोन जरूरत छलै? कोन रखे के? हमरा तू की कहली? ब्यूटी पार्लर गेल छलियै आ तू गेल छली नैहर बेटा से मिलै लए। हम एतऽ सुतल छलहुँ हन आ तू छोड़ि कऽ गेल छली बेटा से मिलै लए। आखिर एतऽ की है, की है नौटंकी? हैं? लेकिन एतऽ 2 मिनट आब तोरा रहऽ के नहि देबो हम। देखो एक बार हमर बात सुनो, मानै छी, हम मानै छी कि हम अहाँ से झूठ बजलहुँ, लेकिन मजबूरी के कारण झूठ बजलहुँ। हमरा पास झूठ बजे के अलावा कोई रास्ता नहीं छले। एक सोच छुपावे के खातिर हमरा इतने सारा झूठ बोले पड़ल। हमरा डर छल मन में कि कहीं उ सच सामने आबि गेलै। और अगर तू आप सचो कहबे तो हमरा ओहि बात पर विश्वास नहीं हैत, कियाकि तू अपन विश्वास खो चुकल छै। ते दुआरे एतऽ से तू निकलि जो, 2 मिनट तोरा एतऽ नहीं रहै के छौ, एतऽ से तू निकलि जो। नहीं, हम घर से कहीं नहीं जेबै, कहीं नहीं, कहीं नहीं जेबै हम। या हमर बात तो सुनो। हे भगवान, चल घर से बाहर। ए लड़का चल बाहर निकल, अब घर में तोरा लेल कोनो जगह नहीं छै, चल बाहर निकल जो। अरे कहाँ जेबै हमें बच्चा के लगा, कहाँ जेबै? एक झूठी एक लबरी, ओकरा घर में कोनो जगह नहीं। जे गृहिणी के हम एते दिन तक लक्ष्मी बना के घर में रखलहुँ, ओ लक्ष्मी अब कुलक्ष्मी भऽ गेलै। औरत जब एक बेर लक्ष्मण रेखा पार करै छै, एक बेर जब मर्यादा के बाहर जाइ छै तो गृहिणी नहीं रहै छै। पता छै ने कि बाजार में ओकरा कई नाम से जानल जाइ छै। एहिसँ पहिले जे तोरा मारि मारि कऽ हम एतऽसँ भेजियौ, चल एटा उठा, एतऽसँ बाहर निकलि जो, चल बाहर निकल, निकल, चल बाहर निकल, बाहर निकल। मानै छी अपन गलती, हम मानै छियै, लेकिन फिर भी हमर एक सुनला तैयार नहीं छी, एक सुनला तैयार नहीं छी। बना का कहानी सुनो के हमरा आदत नहीं है। ठीक है, जब जीवन भर का रिश्ता के यहाँ पल भर में खत्म कर छी वो एक बात के खातिर, और वो बिना सुनले सिर्फ एक तरफ के फैसला लगा। जब रिश्ता में विश्वासघात हो तो रिश्ता नहीं, वो रिश्ता बदल के दू रास्ता में बदल जाए छै, तो रास्ता अलग और हमर रास्ता अलग। ठीक छै, जब अहाँ के यहाँ फैसला है तो अहाँ के फैसला हमरा मंजूर या, लेकिन देख ले अहाँ अपन ही फैसला सना एक न एक दिन जरूर पछताएब, अहाँ जरूर पछताएब। चल बेटा। छोरा कमहर गेलै आ से न जाए। आ देखलियै यो हम तऽ पीछा पीछा लागल गेलियै आ केने माय छड़ा घुसि गेलै, कहाँ चलि गेलै नहीं चलि गेलै से नहीं जान। हम तऽ अपने चिंता से मरै छी। ई चूल्हा ललवा हमरा सोच के खा जाए, सोच के खा केना ने टेंशन रहते है, आ कमहर ने कमहर चलि गेलै से। हमरा अपने में जब सोच में कमाल के कॉफी दाई के मालूम चलता है तो फिर हमरा 10टा बात कहता है, 10टा बात त कना न बात कहत से कह कि तू छोरा के संभाल के नहीं रखै छी, की कहै छी? सब चीज अहाँ करै छियै, ध्यान नहीं दै छियै बच्चा सब पर। हम ध्यान नहीं दै छियै, ध्यान ध्यान दै। हम नहीं दै छियै त की अहाँ दै छियै? अहाँ घर में त भरि दिन हमही रखने रहै छियै छोरा के। अखन तक नहीं एलै हन, कमहर गेलै नहीं गेलै से नहीं के। करू नहीं करू से ना जाऊ। ना ना नानी गे की भेल? रे हमर नाइत रे, रे बाबू हमर सोना रे, हमर जिगर के टुकड़ा कहाँ चलि गेल छल? फूफी दाई, फूफी दाई, की भेल दाई? बाबू गे हमर सोना की भेल? किया कानै छी दाई? की भेलो? की भेल रे चुनालाल बौआ? की भेलै? की भेल मम्मी के? मम्मी के पप्पा माइल के भगा देलकै। माइल के भगा देलकै? माइल के भगा देलकै? हाँ। के दैया, के दैया दाई, दाई तोरा हम 100 दिन कहलियौ कोना काज करिया बाबू, जुगता के करिया, लेकिन तू हमर बात नहीं बुझे चला। आई पहुन माँ के पता चललो, अगर कोनो बात उनका पता चलले तो कम से कम एक बार हमरो से तो पूछता है कि की सही छै की गलत छै। हमर बात तक नहीं सुनलखिन, बस गुस्सा में आबि कऽ 100 बात और घर से निकाल देलखिन। गलती तो पहुन मोह के है। अरे पत्नी जे बात कहे छलै तऽ सुन लेबा के चाही ना, लेकिन उ तोहर बात नहीं सुनलक हुन। भाई तोरा सच्चाई बतावे पड़तो पाहुन के। अरे सच्चाई नहीं बतेबी तब तक पाहुन तोरा नहीं लऽ के जैथुन। हमरा कुछ नहीं करे के, हम कहीं नहीं जेबे, बस अब हम मते रहबे। दाई हमरा कहीं नहीं जाए के। की बाजि रहल छै? बढ़िया है। अब तो केना रहबी दाई से कह तू? हाय अब तो रहला से बाबू अपने नहीं कमाई खटाई, एगो नाच के लेके हम परेशान छलियै। अब तू कहै छै रहबै तऽ केना हम सब करबै, केना जोड़बै चितबै, केना हमरा की ओहि सब करबै? से नहीं मतलब यऽ, हमरा ओहि से नहीं मतलब यऽ। बस अब हम कोनो सफाई नहीं देबै, कोनो बात नहीं कहबै और हम अते रहबै, अते रहबै। उनका जे मर्जी आवे, जे मन में है से सब सब करत दही, एको बेर कुछ नहीं कहबै यऽ। बस जे करथिन करत दही सबटा। मंगरुआ छ रे। ओ भैया केना केना एलौ? कहिया घर ढलाई करेला रे? ए काल्हि खुना ढलाई भेलै हन आ पानी उनी पटाबे के रहल चल छलियै। बढ़िया छै, तू तो घरो दुआर बना लेले, हमरा सबके तो घरो के बहुत दिक्कत ये। अरे तो एते कमाई खटाई से तो बना ला ना, तोरा कौन सा पैसा के कौड़ी के कमी है? नहीं नहीं बनेबे बनेबे। कहलिए मंगरुआ की? पता लगल कि काल्हि तू बाहर जा रहल छी हाँ की? भैया आबे ता की करिए, काम काज त मिलत नहीं है, ताहि दुआरे सोचलियै बाहरे निकलि जेबै। कहलियो एगो टिकट हमरो ले करा ली है, तोरा कियाकि हम चाहे छी कि हमहू तोरे साथे चली। हाँ तू हमरा साथे बाहर जेबा हो? आयो भैया तोरा त केहन चिकन त नौकरी लगले है, त फेर उ नौकरी छोड़ के किया बाहर जेबा? ते बढ़िया त है त करिया काम काज। मन भरि गेल आबे तो काम केला सब, ओनाहितो भी आबे तो की छै जे केकरा ले आब हमरे तऽ रहिए, ताहि दुआरे ओतहि रहबै। तोरा सब नु मन भुलायल रहतै, आराम से ओतहि बनेबै खेबै और ओतहि कमेबै। बाहर में गाँव में रहै के इच्छा आब नहीं करैया। बुझा फेर भौजी के देखभाल करते हो? छोड़ने जे जेना छै आब आगे बतेबो तोरा ई सब बारे में। की कहियो अखन हम बहुत बड़ा उलझन में फसल छी, समझ नहीं अबैया कि हम की करू नहीं करू। इंसान के जब परिवार मंगरुआ मजबूत रहै छै ने तऽ इंसान खुलि कऽ कतहु काज करै छै, लेकिन जब परिवार के साथ में ओकरा कोनो तरह के बात होइ छै ने तऽ काम काज में ओकरा मन नहीं लगै छै। बाद में तोरा सारा बात बतेबो। हमरा ला हमरो ला टिकट करा लिहे। अच्छा ठीक है करवा लेब। बुझल कते बढ़िया एता पे काम काज करै छलै आ से कहे बाहर जेबै। गर्मी छुट्टी छै, वो 1 दिन 2 दिन के नहीं 20-20 दिन के छै। आ एता जे हमर बेटा रहतै तऽ चलि जेतै छोरा सब जरे गाछी वृक्षी में खेले में बहस जेतै, ताहि दुआरे हम जाकऽ नानी का छोड़ि अबै छै। ओतऽ पर जे रहतै तऽ नानी अपन देख रेख करतै, आ हम तऽ कहूँ चलि जेबै कामे काजमे कतहु चलि जेबै तऽ चलि जेतै केकरो संगे खेले कूदै ला। हाँ तारा पटियाली, ये तारा पटियाली। हाँ हाँ कहलियनि कि कहाँ रहै छथिन? नहि देखै छियनि घरे। नैहरे में रहै छी, कहाँ रहबै? नैहरा में? हाँ नैहरे में रहै छियै। आइये। सोचलियै कोनो काम काज करू, अते अपन जिंदगी गुजारू। काम काज करबै? आ जकर घर ला अपने काम काज करे से दोसर ठाम काम काज करतै? किया दीपक बाबा पैसा कौड़ी नहीं दैया से? घर वाला के घर में रहती तब ना घर वाला, अगर घर वाला रहती तब नैहर में नहीं रहती गरसिया देने, सासुर में अपन घर वाला के साथे रहती है। आइए कनिया कनका मका झगड़ा लड़ाई होइ छै तऽ की लोग घर छोड़ि कऽ चलि अबै छै? ओतना ओतना तऽ दुनू साहेबमे झगड़ा होबे करै छै कि अपना लोग घरे रहल बुझा समझा कऽ दू प्राणी केकरा नहि झगड़ा होइया? हमरा सबके झगड़ा लड़ाई नहि होइया तऽ कहाँ चलि आबै छी नैहर, अपना घरे रहै छी। हम घर छोड़ि कऽ आयल नहि छियै, हमरा भगा देल, जबरदस्ती घर से निकालि देल गेल, तऽ की करू हम? हाँ ये कनिया सुनली अहाँ के बारे में किछ किछ बात सब, की सच बात छै? अहाँ के दोसर बियाह भेल छै? केहन बात करै छथिन? अगर हमर दोसर बियाह भेल रहते पहिले तऽ हम ई शादी किया करती हिनका से, किया करतियै? आ ये कनिया जब अहाँ कहै हमरा दोसर बियाह नहीं भेल छल तो बच्चा के करे? ओ बच्चा कौन है? आय ओहे के बेटा नहीं है, ओहे के ना मम्मी मम्मी कहैया? आय अरे की हिनका बतबियन हन, की हम समझिए, की समझिए? पता चल उ बेटा ना हाँ हमर नहीं, अहाँ के हमर बहिन के, बड़की दीदी के। हाँ अहाँ के बेटा नहीं, अहाँ के बड़की दीदी के बेटा है। हाँ हमर बड़की दीदी। हाँ ए छोरा के जन्म दिलकै, हर जन्म देते दिन मर गेले, ई दुनिया छोड़ के चल गेले, और ई 9टा बच्चा के हमरा गोद में दक गेले। हमरा कहलकै तू अपन बेटा बना के एकरा रखी, अपन बेटा बना के पोसिए पालिए। होते में हमर शादी बियाह भेल, हम तो कहली कि बच्चा के अपना साथे लऽ के जाब, लेकिन हमर माय कहलकै देख बेटी शादी बियाह कऽ के सासुर जेबे, अगर बच्चा के साथ में लऽ के जेबे तो कहती एकरे बेटा है, तरह तरह के सवाल तोरा पड़तो, ताहि दुआरे तू बौआ के छोड़ि दही आ तू छोड़ि कऽ जो। आ ओकरा नैहर में माय बाबू लग छोड़ि देलियै, हम सासुर एली, घरवला के साथ रहै छलियै, और जे भी कमी होइ छलै बौआ के से हम जा जा के दऽ अबै छलियै कि हमर बहिन के बेटा है तो हमर बेटा नहीं भेला। आँय हाँ तो किया नहीं हो सकले है? तो हमर बड़की दीदी के बेटा है, और वह बात के लऽ अते बड़का हंगामा है हमर। अरे बात पता चले तो कम से कम हमरा से पूछते तो कि आखिर की बात छै नहीं छै। ये कन्या त अहाँ किया नहीं दीपक बुआ के सब बात बतेलियै? हम समझाबऽ के कोशिश तक के लिए हमर एक नहीं सुनल के। और वैसे भी जे मर्द के अपन पत्नी पर में विश्वास है नहीं, ओकरा साथ रहिए के कोनो फायदा, कोनो फायदा नहीं रहिए का। हमरा प्रति उनका मन में एक रत्ती विश्वास नहीं चले हन, तब तो छोटी से बात पर हमरा घर से धक्का मार के बाहर निकाल चला। ताहि दुआरे आवे बच्चा के साथ अपन नैहरे में रहबे, एहि बच्चा के सहारे अपन जिंदगी गुजारि देबे। जा रहल छी एगो दुकान में काज के बात केने छी, ओते जाइ छी देखे ला काज। ठीक है चा चलै छी। भौजी छियै ये। ओ दीपक बुआ कनी सुनू ने। की बात? कहलियै हमरा घर के चाभी छै, ई लऽ लिअ, कियाकि आब घर में घरनिये नहीं छै तो घर खुलि कऽ की फायदा। कहियो साँझ बाती दऽ देल करबै अहाँ। अब अहाँ बिया गुगले के कहाँ जाय के तैयारी में लागल छियै? भौजी हम बाहर जा रहल छी, मंगरुआ से बात भेल छलै हन, ओकरे साथे बाहर जाइ छियै। ओनाहितो भी आब घर पर रहि कऽ की करबै, परिवार रहै छै तऽ कनी नीको लगै छै, आ जब घर में परिवारे नहि तऽ एतऽ रहि कऽ की करबै, ताहि दुआरे बाहर जाइ छी। अहाँ बाहर जा रहल छियै आ चौरा पट्टी वाली के लाबे नहीं जेबै? सब बात तऽ अहाँके पते यऽ। अरे ओकरा की अनै लए जइयै, अहाँके तऽ पता यऽ कते मेहनत मजदूरी कऽ कऽ हमेशा चाहलहुँ जे ओ खुश रहए, हर चीजके पूर्ति केलहुँ, और हमरा साथ एते बड़का विश्वासघात। ओकर शादी भेल छै, धिया पुता, अरे कम से कम कहि तऽ दैते हमरा, और एते बड़का राज के बात छुपा कऽ रखलक। हमरा सुतल में हमर गैर मौजूदगी में हर हमेशा घर से चोरा चोरा के सामान नैहर में जा जा कऽ दऽ एलै उ। बौआ एगो बात कहू, चौरा पट्टी वाली गलत नहीं है, वहाँ से कोई छल बुद्धि नहीं कैलक, आरो एगो झूठ बोलैया वो नीक खातिर खराब खातिर ना। झूठ खातिर, झूठ खातिर अहाँ जेकरा से बेहद मोहब्बत करबै, जेकरा अहाँ सबसे ज्यादा मनबै, उ अहाँ के साथ विश्वासघात करत तऽ अहाँके की हैत? बौआ अहाँ ओकरा बारे में पूरा हकीकत बात नहीं जानै छियै, हम पूरा हकीकत जानै छियै। पता सब जानै छियै भाभी, सब जानै नहीं छियै। अहाँ कुछ नहीं जानै छियै। एहन एहन औरत एनाहिते मर्द के बेवकूफ बनबैत रहै। अरे हमर बात सुनबै, अहाँ एक बार हमर बात सुन लिअ तब अहाँके गलत लगत या सही लगत अहाँ चलि जायब बाहर, अगर सही लगत अहाँ चलि जायब चौरा पटियाली के विदा करी कराब। हम अहाँके कहै छी गर्मी छुट्टी छै ना, हम अपना बेटा के लेकर हम अपना नैहरा जाइ छलियै तऽ चौरा पट्टी वाली हमरा रास्ता में भेंट भेलै, एगो झोरा लेने छलियै, कहै छलियै हम जाइ छी काज के तलाशी में, ओकरा से हम सब बात पुछलियै, उ पता भी उ बच्चा जे है उ ओकर बेटा नहीं छै। बच्चा ओकर बेटा नहीं छै? नहीं। तऽ के छै उ बच्चा? उ बच्चा ओकर बहिन के बेटा छै। बहिन के बेटा? हाँ बौआ। लेकिन ई बात तू हमरा कहियो कहलकै किया? अहाँ सुने ला तैयारिये नहीं छलियै, ओहि दिन हम बताबे ला अहाँके छल तैयारी, मगर अहाँ सुनि नहि सकलियै। लेकिन एगो बात, अगर वो बहिन के बेटा रहते तो छुपा के किया रखते? अरे ई बात छै ना, ओकरा बहिन के जे धिया पुता भेलै ना, धिया पुता होइते मात्र उ मरि गेलै आ एकरा गोदी में दे देलकै आ कहि देलकै कि बहिन तू जिंदगी भर अपना बेटा लेकिन हमरा बेटा के पोसिए पालिए। और बच्चा से ओकरा पोसलकै पालकै ओते टा के हो गेलै, बच्चा के माय लेखन स्नेह देलकै तऽ प्यार तऽ होते ना, माय के ममता के प्यार उ देलकै तऽ माय केकरा कहतै? तू मम्मी मम्मी ते दुआरे ओकरा कहै छै? हाँ। बुझक बुझक हमरा से कते बड़का गलती भऽ गेलै भौजी, हम ओकरा भला बुरा कहलियै। हे भगवान, ओकरा हम घर से भगा देलियै मारि पीट कऽ। भाभी आब की हेतै? किछु नहीं होते। देखू अहाँ जाके चौरापट्टी वाली के विदागरी करा के लियो, कुछ नहीं कहते। अहाँ जबे ना उ बहुत समझदार है, समझ जाते। सही कहलियै भौजी अहाँ। हम जाइ छियै सासुर और एकरा मना कऽ नै छियै, कियाकि गलती ओकर नहि, गलती हमर छै कि हम बात नहीं समझ पेलियै, बात नहीं समझ पेलियै। आइयो दाइ गेल छलै काज खोजे ला आ दाइ कहै है कि काज करबै, ई अच्छा बात है? ई खराब बात छै कि नीक बात छै से कहू? अगर पाहुन के पता चल जेतै कि हमर घरवाली काम काज करैया तऽ पाहुन की कहतै कि कनिया दिन नहि भेलै बेटी के गेला, बेटी के कमाई खाई है। ई दाइ हमर नहीं बुझै है, कते समझाबै छै कि दाइ जे नून रोटी मिलै हो, जे बाबू कमा के लाबै हो से खो दुनू माय बेटा, तऽ हमर बात सुनबे नहीं करै है। की कही? आइ तोरा कमाई के कोन काम छौ से कह? है केहन पाहुन मानदान करै छलो आ कनी मनी खटपट भऽ गेलो तऽ एते टेंशन लै छी। अरे जे रिश्ता में विश्वास है ने ओकरा की हम मानिए? आय अगर कनको हमरा पर में भरोसा रहते तो आइ हम अतऽ नहीं रहती है, अपना घर में रहती है। ताहि दुआरे कहै छियै ओकर तऽ तू बाते नहीं कर। और वैसे भी अगर बाय मिस्टेक कखनो अयबो केलै हमरा लै ले हाँ तो हम नहीं जेब। ई की तू बाजि रहल छी नहीं जेबै? सही कहै छियै, हमरा नहीं जाय के ओहि घर में। हमर बात सुन। कथी? अरे पाहुन जब गलती के महसूस भ जेते उ अयथिन पाहुन तोरा लेवेला, लेकिन तोरा सासुर जाय पड़तौ। हमरा नहीं जाय के ये, नहीं जाय के, नहीं जाय के कनको नहीं। कहिया तक नहिरा में रहबी? सब दिन, हाँ सब दिन ओतै रहबै हम, काम काज करबै, पैसा कमेबै। ई हमरा नहीं चाहिए तो काम केनाइ, पढ़ेबै लिखेबै, नीक भविष्य देबै एकरा हम। इएह घर तोरा जाय पड़तौ, ओतै प्रतिष्ठा बना दे हमरा कतौ। हाँ पाहुन पाहुन एलखिन, कुर्सी दे पाहुन। हाँ बैसू बैसू बैस। पप्पा एलै, पप्पा बैठा ना, बैठा। देखियो हर इंसान से गलती होइ छै, हमरो से गलती भेल। कोई भी इंसान जब पूरा बात समझै छै तब तब जाकऽ ओकरा सबूर होइ छै जे हाँ बात कोन सही छै और कोन गलत छै, तब जाकऽ समझ अबै छै। लेकिन जब इंसान कोनो भी बात के आधा ही समझने रहै छै तऽ आधा अधूरा ज्ञान तऽ अहाँके पता यऽ कि आधा दिमाग शैतान के भऽ जाइ छै। हमरा नहि पता छल कि हकीकत की छै, और जखने हकीकत समझलहुँ तखने सब किछु छोड़ि छाड़ि कऽ हम अहाँके लड़की के लै लए आबि गेलहुँ हन। अगर एकर ई बड़की बहिन के बेटा छलै हन तऽ हमरा कहि तऽ सकै छलै हन, एहिमे छुपाबऽ के कोन बात छलै हन? पाहुन हमर दाइ एहि दुआरे अहाँके सच्चाई नहीं बतेलक कि अगर ई सच्चाई बता देत रह तऽ अहाँ एकरा से रिश्ता तोड़ लेतियै रह, अहाँ एकरा छोड़ देतियै रह। ताहि दुआरे हमर बेटी डराइ छलक। माय एहन कोनो बात नहीं छै, एहन कोनो बात नहीं छै। सच्चाई सच्चाई कोनो भी बात हुए लेकिन बता देबाक चाही इंसान के। अगर सामने वाला सच्चाई बतबै छै ओते बुरा नहीं लगै छै जते बुरा बाद में ओकरा पता चलै छै तऽ लगै छै। बात तऽ सच्चाई और झूठ के नहीं छै, बात छै तऽ विश्वास के। अरे अहाँ के पत्नी छलो हन, कनको हमरा पर विश्वास नहीं छल अहाँ के कि कम से कम ओकर बात तो सुनिए, लेकिन नहीं हमर एक नहीं सुनली और जहाँ यहाँ के मन में आयल वह केली। तो जाओ, हमरा नहीं रहबा के वही घर में, नहीं रहबा के वही इंसान के साथ जकरा के हमरा पर में कनको भरोसे नहीं। ई की बाजि रहल छी? एहन बात नहीं बात। अगर पाहुन एलखुन लेवेला तो तू जहाँ पाहुन के साथे और अपना घर में खुशी खुशी रहिया। कौन पाहुन? कौन पाहुन तू कहै छियै? आय अगर सही में वो हमार पति रहथिन ना तो हमरा घर से बाहर निकाल वाले करथिन। अरे जे भी झगड़ा लड़ाई होए, कोनो भी बात होए, कोनो भी कुछ होए तो इंसान के आपस में होए, घर में होए, ना कि घर से बाहर निकाल देला पर। अरे उनका अपना गलती के एहसास भ गेलै है, उनका नहीं ठुकराही, नहीं ठुकराही, दाइ हम कहै छी हमर बात मान। देखियो सुबह के भूला अगर शाम के घर चलि आए तो ओकरा भूला नहीं कहै छै। गलती हर इंसान से होइ छै, गलती हमरो से भेल, लेकिन हम अपन गलती के प्रायश्चित करऽ ला चाहै छी। इएह ने अहाँके मन छल कि चुनालाल अपना साथ रहे, इएह ने अहाँके मन छल कि चुनालाल के पढ़ाई लिखाई हम सब कराबी, इएह अहाँके मन छल ने, इएह ने चिंता रहै छल कि चुनालाल के परवरिश केना हेतै। लेकिन हम वादा करै छी कि हम चुनालाल के परवरिश में कोनो दिक्कत नहीं हुआ देबै। जेनाहिते अहाँ अपन बहिन के वचन देलियै कि अहाँ एकरा पोसबै पालबै और जिंदगी भरि अपना साथ रखबै, तेनाहिते हम एकरा अपना बेटा से भी बढ़ि कऽ एकरा मान सम्मान देब। माफी मांग, माफी मांगला पाहुन से। पाहुन कहलो कि हमर बेटी जे भी गलती केलक हँ ओहिके बदला में हम माफी मांगे छी। अहाँ हमरा नाती के पढ़ेबै लिखेबै ओहिसँ खुशी बड़के की बात छै। अरे हम सपनो में नहीं सोचने छलियै। एहन कोनो बात नहीं छै। हमर इरादा ई नहीं है कि अहाँ सबके ठेस पहुँचाबी, बस अहाँके तऽ पते यऽ कि इंसान ओकरे पर गुस्सा होइ छै जकरा से सबसे ज्यादा ओ चाहै छै। और कखनो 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 गलतफहमी में लोग उ कदम उठा दै छै जे ओकरा नहीं उठेबाक चाही। गलतफहमी के वजह से सच्चाई से रूबरू हम नहीं छलहुँ हन, ताहिके चक्कर में हम गलत कदम उठेलहुँ। लेकिन जब समझदारी आयल तऽ आइ हम हिनका अपनाबै लए तैयार छी। चलू चलू, ओ घर अहाँके इंतजार कऽ रहल यऽ, कियाकि घरमे अगर घरनिये नहि रहतै तऽ घर कोन काज के। चलू। हाँ मम्मी, जब एलखुन हन पप्पा ले ला तो चल अपना सब सब गोटा ओते लहब। छोटा सा है परिवार, लेकिन वह परिवार में बसल छै सारा संसार। और वो छोटा परिवार के आब चुनालाल भी हमर सदस्य भऽ गेलै और चुनालाल भी अपना साथे में रहते। अहाँ जेना चाहबै तेनाहिते रहतै। आब अहाँके सोचऽ के कोनो बात नहीं छै और चोरी चोरी मिलऽ के कोनो बात नहीं छै। आब my बेटा सब साथे रहतै की। हाँ, ये अब सब गोटा साथे लब नाम नाम, अब सब गोटा साथे लब नाम नाम। कि हम सब दोसर दिन आयब, बढ़िया से बना सुना के रखो आ तब खान पियन हेतै। ठीक छै। अखन हम चाहै छी कि अखन हम सब जाई। ठीक छै पाहुन, हमर आशीर्वाद अहाँ सबके साथ होता। हमर सबके चिंता नहीं करिहे, केनाहु तऽ हम दुनू प्राणी तीन काटिए ले, लेकिन तू अपना सासुर में खुशी खुशी रहिए। अगर कोनो बात पाहुन बोलते तो पाहुन के बात के बुरा नहीं मानिहे, मिलाइए झुलाइए के चल पाहुन। चलू, कोनो बात दाई के नहीं कहबै। अब मोटकी नानी हम जाय छियै, नाना हम जाय छियै। बुआ निकल जेतै। देख लेलिए दर्शक बंधु, कखनो कखनो गलतफहमी के वजह से इंसान उ गलत कदम उठा दै छै जेकर परिणाम ओकरा जिंदगी भर भुगतऽ पड़ै छै। कोनो भी बात के पहले सोची समझी बूझी ताहिके बाद कोनो कदम उठाबी। आइ गलतफहमी में आबि कऽ देख लियौ कि हम केहन काज के लिए हिनका घर से बाहर निकालि देलियै, जबकि हमरा पहिले बात के समझबाक चाही, बुझबाक चाही। ताहि दुआरे जेहन गलती हम केलहुँ हन एहन गलती अपने सब कखनो नहि करब। कखनो भी अहाँ सब गलतफहमी के शिकार नहीं हैब। कोनो भी बात के पहले समझब बुझब तबे ठोस कदम उठायब। दर्शक बंधु, कहानी केहन अहाँ सबके लागल जरूर कमेंट में बतायब। ज़्यादा से ज़्यादा वीडियो के शेयर करब। Facebook page AM film production के भी फॉलो करब, ओहो पर हर दिन वीडियो अपलोड होइ छै। फेर मिलब नया कहानी लऽ कऽ इएह के साथ। जय मिथिला, जय मैथिली।